हेलो साथी सब, नमस्ते, प्रणाम। हम कलाकार विजय पंडित और बहुत नीक खबर लए कऽ हम आयल छी अहाँ सबके बीच में। मैया गे। हाँ। कॉमेडी तू सब बड करै छी, लेकिन तोर बेटा के व्यक्तिगत चैनल कोन छौ, प्राइवेट चैनल कोन छौ से दर्शक भगवान के कहने छी। हमरा रामलाल के? हाँ। हमरा एकोटा चैनल के थाह नहि छै। ओकरा करल तऽ मुल्का वीडियो करै छै हम। जब तक दर्शन भगवान के नहीं कहबी हमर चैनल ई चीज केना बुझतो? तोरा था छ? भैया के नाम पर, रामलाल जी के नाम पर बहुत चैनल खुलल छौ। एकदम कही तऽ व्यक्तिगत चैनल के नाम कभी तब ने हेतै। एकदम कही तऽ बौआ, हम बुझि जेबै कोन कोन चैनल। हेलो गाइस, नमस्ते, प्रणाम। हम कलाकार विजय पंडित, अहाँ सबके बहुत खुशी के समाचार लए गेल छी हम। रामलाल जी के व्यक्तिगत चैनल की चीज हम बता रहल छी अहाँ सबके। मैथिली चांद और धीरज इंटरटेनमेंट, रामलाल मैथिली और एकटा चैनल के नाम छै रामलाल मोटिवेशन। ई चारिटा चैनल छै रामलाल जी के। एहि चारिटा चैनल में अहाँ सब लाइक, शेयर, सब्सक्राइब नीक से करब और नया नया वीडियो देख अहाँ सब पाबै। बाकी जते भी चैनल सब छै रामलाल जी के व्यक्तिगत चैनल, ई चारिटा छै। अहाँ सब व्यक्तिगत चैनल में नीक से लाइक, शेयर, सब्सक्राइब करबै, किया तऽ मैया आपके बहुत मेहनत से शूटिंग करै छै दिन राति एक करके और अहाँ सब जब तक सपोर्ट नहीं करबै एहन बूढ़ आदमी के, अगाड़ी नहीं बढ़ते। खाली भोजपुरी के देखला से नहीं हेतै, अपन मिथिलांचल के अगाड़ी बढ़बऽ पड़तै और अहाँ सबके सपोर्ट चाही। और दू शब्द कुछो कभी कहते भैया पब्लिक? तोरे आर के देखे खातिर बौआ, रौद कोन, पानि कोन, थाल कोन, कदवा कोन, ओहिमे धुसाइ धुसाइ गिरै छियै। आ कह तऽ लाइक सब्सक्राइब जे नहि करबी तऽ जान हमर नहि बचतै आ बूढ़ा में हम मरि कहे ने ललका बटन के दाबे ले तब ने बुझतै। लाल बटन दाबिह आ शेयर सेहो कए दिह। कनि बढ़िया बढ़िया कमेंटो कर के दिह। ओना सब बुझे तऽ नहि छौ, बूढ़ छौ, पढ़ल लिखल नहि छौ हम। मेहनत बहुत करे। मेहनती लेकिन बड करै छौ, बड खटै छौ, टांग हाथ देह हाथ टूटि जाइए। कनि एक नजर हमरो आर पर ताकही कनि। एहि दुआरे गाइज, अहाँ सब सबसे पहिले ई चारि गो चैनल के बढ़िया से लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट करबै आ रोज अहाँ सबके बढ़िया बढ़िया नीक नीक वीडियो रामलाल जी के देखे ले मिलत। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद।